ठूठा रे अपना आप के तो कथी छै अमिताभ बच्चन जे लड़ आयल है हमरा जरे। त तू कथी अपने आप के जाया बच्चन बुझै छी से ली हमरा जमाबै ले? मुंह चीर दबा से कह दै त छी। तोरे मुंह पकड़ के उदार देबौ। अहाँ कहिया के दोस्ती आय लबर सटका अखन त तत त गारि पड़बौ ना गाँव में नंगा क के पिटबौ त तोरा। तोरा छोड़ देबौ गे मौगी। आय हे दुश्मन छे तो हमार, हमरा खेत के यार तो कैला छटले हा? तोहर बाप के लगायल छलौ कि हमर बाप के लगायल छलौ तब ने छटलियै? रे मरकी वाला अपना खेत में कोदारि चलैले आर तो हमर ढहत ना। वैसे हमरा कोन मतलब, हम अपन खेत के ढाहबै चाहे कथू करबै तोहर आयर ते तू सोच। हे मरकी वाला छट पकड़ के उठाइया देबो हम। ए मौगी, मुंह में लाठी उड़ाइ देबौ। खबरदार खबरदार, जना दुश्मन छ त दुश्मन जका रह। त तोरा मर की के वाला। गलती करे ला आएलो? तो यार कैला छटले? छटबै तब। बाप के लगायल छल। तोरे बाप के लगायल छलो। हमर बाप के कैला हमरा ससुर के लगायल त छल। हमर बाप के छल नै। सीधा के कर। मारबे करबू। छोड़ दो। रे पानी वाला। रे देखै छी एक लीवर के। पानी वाला कहीं के। देखी कहीं के। दामने दुर्गा पादे मुर्गा। ये काकी ये कथी हमर ससुर धान के बोझा से उठा के पटकै छियै? हाँ बेल हो बेल तै दुआरे फोड़ देबै मोरकी वाला के। भने माय भने पटक दे। ये ये लोल पटकी ओना केना बजै छियै? कैला ना बसतै गाय? कैला ना बसतै? कैला मारबै से आय? झगड़ा हमर माय कर की अहाँ के ससुर करी है? हाँ। सब दिन आइ बुढ़िया आबैत रहे झगड़ा करे। तार चलू बाबू, बरसत चलू। मारता हो। चलू माय। लगै अपना my के वानी महा my आइ my. दिन देख लेबो बहू। हमारा खेत के यार पर गेली त बुझ लू। जा ना। बोलनाइ खरीदल तो आर, खरीदल, टोकने खरीदल। पाछ लागल जाय। के पाछ हाँ। लगैया। ए बौआ बढ़िया से पढ़ बुझलियै? भैया विदेश में है अहीं के लागे हम कहने छी अपन बौआ के बढ़िया से पढ़ेबै। ननद छी तैसे कथी देखै छी गाँव घर में अनपढ़ सब है। पहले के जमाना में आदमी सब पढ़े लिखे नहीं छलै गाँव घर में, तो मारे झगड़ा लड़ाई देखै छी गाँव में सुनै छी अखन तऽ आवाज अबै छलै। सुनलियै ना ओ कलकतिया वाली काकी आ हगना काका के कते झगड़ा होइ छल तखन तऽ। ई सब बौआ शिक्षा के अभाव के कारण है बुझलियै? शिक्षित जे गाँव घर के आदमी सब भऽ जेतै धीरे धीरे तऽ गाँव घर में छोट छोट बात के लागी झगड़े नहीं होतै बुझलियै? ताहि दुआरे अहाँके कहै छी कि अहाँ पढ़ू बढ़िआँसँ। अहाँ पढ़बै तऽ अगाड़ीके अहाँके जते गोरा रहतै सब पढ़तै। हाँ। ध्यानसँ पढ़ू, लिखू लिखू लिखू। सर बड़ी काल से मन लागि गेल छल, ठामे नहि भेटी, जेनी जाओ तेनी आदमी। ए अइया जे सिगरेट पिए छियै धान में आगि लागि जेतै तऽ तोहर बाप देतौ? ए मुंह से मारि के बोल, आगि लगलू आ? यदि आगि लागो जेतौ तऽ हमर बाप तीर देतौ। तू ये बैसला ही कैले? तोर धान हाउ? हैं? तोर धान खा गेलू आ? बैसला ही कैले हमरा धान पर? बैसबो कथी करबै तू? तोरा बाप के धान हो से बैसबही? जतऽ मन होतै ओतऽ बैसबो, जे उखाड़ा के हौ उखाड़ि ले। तोरा बाप के चाहे तोरा मतार के राज नहीं ए! चलत। ए! बाप मतार के नाम नहीं ले कह दै छियौ हम। हमर मतार के नाम लेबे? आइ सर तू हमरा धान में बैसबही? हैं? सर मार बही। केना लड़ै छियै? अते बड़का बड़का भऽ गेल छियै, एको रत्ती बुद्धि नहि अहाँ सबके। जो सार बचि गेलै, अनसा बीच में चलि एलहुँ, नहीं तऽ सार काटि के राखि देतौ ई हम। सार तोरो है जे जिंदे गाड़ि दितियौ। चल लड़बे ना। नहि झगड़ा करू ने अहाँ सब, कैला लड़ै छियै ना? जाउ अपना अपना घरे जाउ। देखू अनसा, अहाँ कहै छी ताहि दुआरे अहाँके बात राखि दै छी, नहीं तऽ ई सार के हम। सार आयो दीपक, अहाँ कैला ओना झगड़ा करै छलियै ओकरा जोरे? ई सार हमरा धान में बैठ के सिगरेट पिए छलै, धान में आगि लागि जेतै तऽ ओकर बाप तीरतै कि ओकर नाना? अच्छा भऽ गेलै, जाउ ने, नहि झगड़ा करू। सब लड़ै छै। सार के काटि दितियै आइ। दुनू तऽ तेहने ही कि एक पर एक तो। बेसी दिन पा नैहरा से एलियै, बड़ मन लगै छलै बुझाइ नैहरा में। धौ कथी मन लगतियै, गेल छलियै नैहरा, मन खराब भऽ गेल छल। देख छियै कते लटि गेल छी, 3-4 दिना पानी चढ़लै। से तऽ बड़ लटि गेली। देखू ने, बच्चा सन उंगली हाथ से भऽ गेल है। कथी भेल छलै? ख्याल नहि रखै छलियै अपन? दूर की कहू ये, हम बड़ लापरवाही करै छलियै यऽ। कामसँ फुर्सते नहि होइ छलै। कखन खाइ छलियै, कखन सुतै छलियै, कोनो ठेकान नहि। से नहि, आ मौसम जे बदललै ने, आब ठंडी महीना चलि एलै ने, तऽ जेना मौसम बदलै है तेना शरीरोके हाव भाव जे फंक्शन होइ है ओकर से बदलि जाइ है। तो ओकरा परहेज करऽ पड़ी कुछो कुछो ठंडा सामान सबसँ, आ शरीरके ध्यान राखऽ पड़ै है, बुझलियै? खाना पिनाइमे ध्यान राखऽ पड़ी तऽ अपने ठीक भऽ जाइ है। ये से तऽ ध्यान नहि देलियै यऽ। जखन मन होइ छलै तखने खा लै छलियै यऽ। की कहू ये, हमरा गैसो आर मारे बनै छल गऽ। हँ, ताहि दुआरे तऽ मन खराब भऽ गेलै। आ ये अखन तक टुकला हगना काका के कलकतिया वाली काकी के झगड़ा होइते है? आइ काल्हि नहि देखै छी, पहिले मारे झगड़ा होइ छलै कलकतिया वाली काकी आगना काका के। आइ काल्हि बुझाइ है मिलान भऽ गेलै, झगड़ा झाटी नहि देखैत रहै छी। ए, हम अभी तक देखबो नहि करै छी, काकी सबके भेटो नहि भेलैया। नहि, आइ काल्हि झगड़ा नहि होइ। आरे तोरी के, आब गांव में एहन एहन बात सब चलऽ लगलै। कहाने दुश्मन जरे हमरा मिलान हो सके, ई असंभव है, कहियो न हो सके। जरूर हमरा कथू करऽ पड़तै। बढ़िया बात है ना, झगड़ा झाटी नहीं हो, सब मिल कर रहो से नीक बात है ना। हाँ, गाँव घर में तऽ मारे लड़ाई होइत रहै छलै खाली ओकरे दुनू के। बाप रे बा, गाँव घिना के धऽ देने छलियै। अरे कहू ना, घर वाला के केना हाल खबर है? ये घर वाला के कथी कहू ये। ये अनुसा, यहाँ के केस कते मोट भऽ गेल। हाँ ये भौजी, मगर बड़ लीक हबै ये। आइ रे, ई पेंटिंग के बनैने है? हम आ हमर भौजी मिल के छी बनैने। केहन है? के माय ये, ये यहाँ दुनू को के जे गुण हब हाथ में, आ सब बड़ गुणगार आदमी छी। हमरो घरे बना देब एकटा। जा कनिया। हाँ। कथी करै छ यन? बैसल छी काका, कोनो काम है? काम आज जिय हमरा घरे साँझ में। कैला? मिठाई खाइ ले। मिठाई खाइ? हाँ, बहुत खुशी के बात है। पोता ओता भेलै की? मजाक कैला कर छ तू सब हमरा से? हमर बेटा के सरकारी जॉब लागि गेलै। सरकारी जॉब? हाँ। हे काका, बड नीक भेलै। अहाँके बेटा पहिने कते आवारागिरी करै छलै, आब सुधरि जैतै। सुधरि जेतै कि आब सुधरि गेलै बुझा। नौकरी लगलै तऽ आब नौकरी पर ध्यान देतै ने। आ देखिया, गाँव में हमर दुश्मन सब जते है ने, सब जड़ि जड़ि के मरतै। गे माय। आबि जिया। हाँ काका, होतै। आ भोजो खिएबा तोरा सबके, चिंता नहि कर। हाँ। बुझाइ बड़का पार्टी दिया वाला ही काका। ये भने नौकरी भऽ गेली ने हो, गाँव में तऽ भऽ गेली ने कोई सरकारी नौकरी वाला। ये ई केना भऽ गेलै? ओकरा कथी भेलियै? बजबो नहि कहियो भाई। ए कलकतिया वाली के पुतहु है ने, जरनी होती पड़ै। भने काका कहल, ओकरा जरला से ओकरा कथी फरक पड़तै? गई गई, मन तऽ करैया ये मटिया तेल ढार के ई बनठवा के आगि लगा दी। ओना तऽ गाँव कनिको झगड़ा हुए है तऽ पूरे गाँव में हल्ला भऽ जाइ। एकरा तऽ मर्डर लिखले है हमरे हाथे, हमर दुश्मन के। माय माय, ऐ लाहे भ गेलै। कथी भेलै? लाहे भ गेल बहुते बड़का। ये बजबे तब ना बुझबै। कतऽ गेल छलै? कथी पता लगलो? माय ऐ, अहाँ के दुश्मन नहीं हब हक ना, से आगा बढ़ गेल। कथी में गए? कथी में मसरुआ के औकात की है जे ओ आगा बढ़ जाए? कथी केलकै या? अपना सब रहू नीचा, ओकर बेटा नहीं छल ग जकर सरकारी नौकरी भ गेलै। है, केहन बात बतै छै ओ आवारा के? हाँ तऽ कथी, अहाँ के बेटा सन के गुंडा आवारा चोरवा सन के है? आय। ओहन बात नहीं बात, ई भइए नहीं सकैया। आ यदि भेल होतै तऽ ई अपनो बेटा के हम सरकारी नौकरी धरबै। किन्नो नहीं होय वाला। एके क्लास में दुनू पढ़ छलै, ऊ देखियौ कते आगा भ गेल। अहाँ के बेटा ओहने रहत आ 12 सन के बौआ आयत। गए गई, मरकी वाला हमरा ने जिंदा छोड़त। छोड़बे नहीं करत की, ओहने दुश्मन सब के आगा बढ़त। पार्टी पार्टी रे गंधा हा। अरे तो भर दिन आवारागिरी करबे रा। आइ केस बिगड़ गेल। जिंदगी तऽ बिगाड़ गेल। भेलै कथी? भेलै या कथी तो ओहिना गज पीबा भंग पीबा जा कर चोरबा घर। ई केना पढ़ने, देखी ना, देखी ना केना है। तोरा जे छलौआ पार्टनर छलौआ हगना के बेटा, तकरा सरकारी नौकरी आ तोरा तोरा मार दू मार, कट। मार दिया, मार दिया। यहाँ बेटा सब बिन बेटा भला आय, वो एक कदम आगा बढ़ गेल आ हमर बेटा दुनू के एकटा विदेश में ओगरल है, एकटा आवारा दारू पीवा में ओगरल है। आब न भेलै, हमरा जरे झगड़ा नहि होइ छल तऽ की भेलै? आब तऽ एकरा घरमे अपने झगड़ा होइए। आय, मार दिया गांधी वाला। चुप रह। कते चुप ना पागल सब। आगे ओकरा नौकरी भऽ गेलै तऽ हम कथी करू? कथी करू तो मर जो तो जिंदा कैला छे। यह ने हमरा गुंडा सन के घुमबै यह ने। दुश्मन के बेटा के नौकरी भ गेल, वो कोन छलैया? ओकर गान के गु कुकुर कौआ ने खाइ छलैया। तऽ हम आब जाउ पढ़। आँय? आब जाउ पढ़ पढ़। ने, नौकरी नौकरी कऽ के देखा सत बेटा छै तऽ कहे सात अपन बेटा कहे असली सोना जरे ने असली बेटा मरे ने। यदि असली के बेटा छै तऽ तहूँ सरकारी नौकरी लऽ के देखा। तब नौकरी? हाँ। ऐसे निमन हम फसरी लगा लेबो लेकिन नौकरी नहीं करबो। तब मर जो ना, बेटा ने रहत नहीं हो देखे त दुश्मन के बेटा। हाँ, नौकरी नौकरी आ तोरा ओहिना छोकरी के पाछा। हाँ, बियाह कऽ देबो अखने घर धऽ लेबे रे मर की वाला रे मर जना मर जना गानी वाला मर। अरे माही के तो हमरा अंगना कैला ये नहीं देखै ला एलियै। लाज नहीं लगला? लाज के बात छोड़ू आब। हाँ। हमरा बेटा के कोनो नौकरी नहीं लागल है। ओ हाँ गे गे तो झूठ कैला बजले। माय गे, माय गे, ये रुकू ना, माय गे, ये बचा ये क्या तो हाय एकरा छोड़। हाँ। एकरा पकड़, ई बुढ़वा झूठ बजल को ना। हाय ओकरा कहना कैला हमर मुंह हमरा जे मन ते से कहबे, एमे सुने वाला के कहे वाला के गलती है रे। त कैला ना फाय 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 करै छी। देखू। अहाँ के बेटा कोनो लायक है? ताहा के बेटा कोन लायक या? बन जतै, देखिए सरकारी नौकरी पाबि कऽ तऽ देखिए। कहियो नहीं, कोनो भी हाल में नहीं। त कैला झगड़ा लगेलिया? अब अहाँ के पुतवा कहलत, अहाँ अपन पुतवा के सल्टियाउ न। कहानी कहै छली से भरि गाँव में भोज कर। बुढ़वा लिमिट में रह, नहीं तो गर्दासा छोड़ा देबो हम। लिमिट में हम छेबे छियै। तू हमरा घर में किला लग। हमरा घर में किला लग। उनका दिया। दिमाग रे हां एकरा खून खून करके कथे जेल जाय चाहै छी? हां चल जेबै जेल। हां तो मने चल जाय, मता रात कंते कंते जिंदगी भर, बुझलियै? कैला वो झगड़ा लगेलक, अपना बेटा तऽ कहे नौकरी लागि गेल, हमरा बन लागल, हमरा दुश्मन बेटा के नौकरी लागत। तो कैला आय ई दुश्मनी कैला झूठे के कथी है अहाँ जोरे आ कथी है ओकरा जोरे? 4 दिन के जिंदगी है, आय 4 दिन में तो मरा जाए, तो मिल के रह से नहीं होते, मरला के बाद के दुश्मन आ के ही। ठीक है मर जबै, ठीक है, लेकिन एकरा मार के जबै। ए, बेटा तोरा छोड़ दो सार। एक मिनट, एक मिनट रुकू। एमे सबसे बड़का गलती अहाँ के है काकी। क्या ना? अहाँ जे अपन बेटा के पढ़ेने रहती, लिखेने रहती, शिक्षित बनेने रहती ना, ता एते दुश्मनी आए तो होबे नहीं करती। अहाँ जे अपन बेटा के एते मोन बढ़ेने छी, झगड़ा लड़ाई करे ला एते सिखेने छी, अहाँ के सामने में झगड़ा लड़ाई करे छी, काल्हि जाके ककरो कुछो कह देते, आँय? जिंदगी तो बर्बाद होते अहाँ के बेटा के ना, आँय? सब अहाँ के कारण से फ्यूचर एकर कथी रह जते? अहाँ तो मर जाए, फिर बेटो ओने करते, जिंदगी भर दुश्मनी करते, मार काट करते, ओने मर जते, रोड में मर जाता है, कोई कुछ नहीं हो कर सकते। एकरा हम मार करला कहाँ छे सिखनी और के वाला हेरे से नहीं, अहाँ मार करबे आँख से देखते उ नहीं करते, अहाँ जे सिखेबे जे करबे से बेटा बेटी करे। ठीक है, अहाँ ठीक है। ठीक भ जेबे वो ठीक भ जते। आइ दिन से झगड़ा लड़ाई नहीं कर, सही बात अहाँ कहियो। अहाँ एतनी टा छीन कोल की टा आ बीख कते भरल है। हां अहूँ के बेटा है ना, अपन बेटा के समारू जाकर, ई नहीं कि गांव घर में झगड़ा करो, आबो समझ जाओ, झगड़ा लड़ाई छोड़ू आ शिक्षा दिसन ध्यान दियो, सब बाल बच्चा के पढ़ाओ, नहीं पढ़ते आवारा करते करते मारू पीटू लेकिन पढ़ाओ, बुझलिए? सही बात कही है। हम जे पढ़ाई छुटल छलै ना आधा पर, हम पढ़ल चलि जाइ छी बाहर। चल जाओ। हमरा तऽ विश्वास नहीं बुझाइया हे भरि दिन अथी में जो आवारागिरी करे। तू अहाँ के हाथ में है ना, विश्वास नहीं ठीक बिना है, विश्वास जो। करे पड़ले ना। अच्छा ठीक है, पढ़ के मन हो कि ना तो जो पढ़ाई के पूरा कर, हम बाप के फोन करे छियै कतौ कोनो जोगाड़ लगा के नौकरी करवा देतू। हाँ, हाँ। आ ई झगड़ा लड़ाई में नहीं पड़वा का गाँव के कह दै छियै, गाँव के माहौल खराब होए, बच्चा बुच्ची उहे सीखते जे अहाँ करबै, बुझलियै? कनिया हम कतौ ने पहिले झगड़ा करै छलियै, बुझल? उ आयल एलै तऽ हम केना छोड़ि दी? अच्छा तऽ कैला ईर ईर करै छी खाली? ईर हम कैला रखबै, हम अपन काम से काम मतलब रखबै ने। नहीं करब आइ के बाद। ठीक है, नहीं हम करब। सब एहन करबे नहीं करै छी। नहीं करबै, कहाँ से दुश्मनी भऽ गेल, बाल बच्चा सब बिलटिए।